कर कुटुम्ब सबके आबऽ के बेर भऽ गेलै अथी सब लाउ ने मूड़ा सब लाबै छी बाबू लो लेने आबै वाला है आब? हाँ एकटा धऽ दियौ कतऽ धऽ दियौ एगो ओहिमे धऽ दू ने ओहिमे आदमी बैठतै ने हैं? नहि तऽ रहऽ दू ओहिमे रहऽ दू नहि भऽ गेलै पहिले आबऽ तऽ दियौ ओहिमे नहि हटा जेतै बेंच पर केना बैठाबै दस तोरी के। सेहो बात कुर्सी देबै बैसला ने कुर्सी टूटले है कहाँ है टूटल बीच में नहीं खदिया है ओहिसँ कथी भऽ जेतै खदिया तनी गिर पड़तै अरे भऽ जेतै भऽ जेतै कखन एतै कखन एतै सब कुछ ओरिया लेने है छी ओहि छोड़ा के निमन जगह तैयार करा कह देने छी आब लिपस्टिक पाउडर थोड़ी ने लगेबै लिपस्टिक के काला काला के बके ओकरा खाली निमन जगह तैयार करा हो दादा पसंद करते कि नहीं करते पता नहीं बाबू ओते चिंता केला करे कथी भेलै बाबू या ए तो जाओ भीतर या देखो ना बाबू कते बने तैयार कर देने छी लाल में लाल नहीं निमन जगह क्या सोचो कर लड़का, है कंगला कंगला है बोले जे यौ तो तू तो भीतर नमस्कार नमस्ते नमस्ते अब बैसल जाओ बैसल जाओ या बुआ से मिल ले बस बस सब बड़ा बस बस अपने ही बैसल जाओ हमर तऽ घर है तऽ हमरा एहि पर लड़का दुआरे धऽ देलियै तोहर दवाइया कथी दवा जॉनी जाय चल कुर्सी पर बैसियो ना नहीं नहीं ठीक छै कुर्सी लड़का के लेल धऽ देलियै या लड़का के लेल हाँ। अच्छा अच्छा तऽ आर सब समाचार सब ठीक है ने सब बड़ बढ़िया सब बढ़िया अच्छा अच्छा आइ यौ अहाँके गाँव कते दूर है ग दैया ग दैया ग बस में जे भीड़ छलैया बस में भीड़ छलैया ने बड्ड नीक ठीके छै ई हमर साला भेल लड़की के मामा अच्छा लड़की के मामा जी। अच्छा अच्छा नमस्कार नमस्कार, नमस्कार। ई सब के सब छै से सब बौआ सब भतीजा बौआ सब गाँव अच्छा छै अच्छा अच्छा तऽ एना कर जाओ ना जी ए चाहता के व्यवस्था करियो जल्दी ग दैया ग एते रौदा नहीं में नहीं चाय पीते तऽ लोक के गरम पेट जे में चाय से गैस्ट्रिक भऽ छोड़ि देल जेतै जाउ अगाड़ी के जे काम सब है बीर बाहर से से केना हेतै देखियौ आब अपने हमरा दरवाजा पर एलियै अरे कुटमैती होतै कि नहि होतै ओ तऽ दोसर के बात छै हाँ, हाँ, है कि भगवाने नहि का हैं? जोड़ी तऽ ऊपरका बना कऽ पठाबै छै संजोग में होतै तऽ होबे करतै आ लड़का आ नहि होतै पसीन तऽ भऽ की? जेतै तऽ कऽ लेबै हँ लड़का तऽ ए, ए हमार विचार से चाय ताय के अखन झंझट चलू अखन हमसब उटकरी आयल छी पहिले लड़का के देखै छी हाँ। आ तकरा बात विचार मिल गेलै तऽ खान पान नहीं खेबे नहीं करतै नहीं बाप रे बाप हमरा दरवाजा पर अहाँ आयल छी नहीं, ओना नहीं। केना जाय दे आ सुनू ने लड़की हाँ। के बाप हाँ। एगो बात कहै छी आइ काल्हि के जमाना में तते बीमारी आबि गेलै या हाँ। गैस्ट्रिक के सब परेशान बस में आबै छलियै से दूगो मर्दबा धन धन पैदिते पैदिते हमरा तऽ दिमाग खराब भऽ गेल छल चुप न वएह बात सब अच्छा ठीक है नहीं बचबो बात ई लड़की के मामा है कि मामी सब सब ओहिना अयो करे खाली। सब वएह कहै कथी छै कथी बजली नहीं वएह बात सब जे। ये लड़का के जल्दी से बजाओ ना लड़का के। बजा जाओ बजाबै छी कौन औगता है दस तेरी के नेते अब हे आय चाह भेलै ओए खाते कहीं है चाय होइ छै चाय ताय पी गे ले। चाय नहीं बजा पीबो दो गे ना। गे चाय छोड़ दही गे के के पुतहुआ बचिया हाँ। चाय नहीं लाब कनिया ये यौ, ई पहिने कथी कवरनी रहै तरकारी बेचै नहीं ओहिने कभी काल कऽ लै छै किछु तऽ ई किछु तऽ कहियो जे लेबै भंटा मिरचाइ मुरई ये केना बजैया हो तो हम केना बजै छल फेर हौ नहि यौ कहै छी यौ लड़की के बाप हाँ। ओना कैला बजै छी हम ओहिना बजै छी तऽ हमरा कैला बोली के दूसै छी फेर कहै छी लड़की के बाप यदो या ए, लड़का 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 कहलियै या तब? गदिया के चाम के जीव है पिछड़ जाइ है कुछ पिछड़ि कुछ बजा जाइ है ओते कहीं पिछाड़ले या पिछाड़ले तऽ चित्ते शांत खसा भऽ कऽ बैठा हाँ। ठीक है हम शांत बैठल छी बैठल की करियै तऽ अब लड़का के मंगायल जाओ अरे भोजन भात करबै तखन ने लड़का देखबै भूखले चलि जायब हमरा दरवाजा हे हमरा पहुना के तरुआ बघरुआ नहि निमन दे दे तरुआ तऽ बघरुआ नहि करबै खाइले नून देतौ बेटी पहिले तरुआ एकर पेट में जे लागि जाइ है केहन हे एक दिन नहि नहि कहबै नहि नहि कहबै हे की कहू लड़का के बाप हे कहि दिए एगो दिया के कोनो बात रहे छुपाबी नहि अपन कर कुटुम अरे सर कहि दही कहि दही कर कुटुम के बात है भऽ जेतै तऽ अपन आदमी भऽ जेतै ना अरे भाई एकरा कथी ला ला फदका पड़ा लागि जाता आब अपने जाके देखा हूँ। मामा तऽ मामा होइ छै, मामा के तऽ अभी के चाही। हैं लेकिन लायल हो तऽ मामी के। ये ओहन बात आ नहि तोरी बात के छै। नहि दे। हैं हे, हमरा हमर घर वाली के देखबह कि ना, तऽ जा देखबै कि ना? हाँ। तऽ यहाँ के एके बाज हमर घर वाली चीर दे, तेहन जबान एकदम। ए, हमरा देखै छी यह ना तै पर। अच्छा, तऽ अहाँके घरवाली आरा मशीन है, लोक के चिड़ते रहै छै खाली। ए, मजा कैला करे गे। मजाक कैला केहन- अरे सार तू बन कहन के दिमाग सुनू। एकरा कथी ला ले लिए? एकरा घरवाली के लेती ने, कनी देखतियै जे केहन है मशीन, आरा मशीन सबके चिड़ते घूरे छै। हम बर्दाश्त केली कि नहि केली? अखन जे बर्दाश्त केली कि नहि अखन जे केली? आ हम फेर बाजि देब। नहीं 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 नहि तऽ चुपे चापे हम छी तब की बर्दाश्त करू कर। तऽ? मंगा जाओ, मंगा जाओ। अच्छा, मंगायल तऽ? हाँ। अच्छा, हे सुनो ना। हाँ। बौआ के पठा दो। लाल लेने आओ। हाँ, लेने आओ। हे लड़का यो रे बुआ सब बढ़िआँ से देखिया तू देखै सब जाइए गौआँ की केना समाज है। छहो। विचार करी। आ पसीन दुनू के जोड़ी होतै तब हमरा कान में कही हैं। विचार करके देखी। लड़का कहाँ? ए सार या है लड़का। गदाई। बैठ बौआ, ओइ पर बैठ, ओइ पर बैठू, ओइ पर, ओइ पर। छड़प के बैस। अब की कहू अब ये? गदैया के लड़का के अपन पता एते बार के कंघी। आ तेरे छोड़ नहीं देबे, दे दे धिया पुता आदमी के तऽ। कंघी तऽ की भऽ गेलै? आ ये क्लिप के लगा देलकै लड़का के। ये छोटकी लगा देलकै। हे गदा के भगवान। बड़े चिकन क्लिप है गे। हटोरी के। तोरा मन कला ना होइ छै। हो अरे दादा। सार हमरा तऽ बेइज्जत कऽ के धऽ दे। जाओ। ला न दोसर बाजी कीन लेबे मेला में, एहने हमहूँ बड़ा हे! चिकन। बाप रे बाप, आज तो सब जाता घर में भऽ सके तोहर वाला आदमी निकाल के नहीं पहिर लो। चल चल के। जाओ मामा। ये चल चल के। आ नाम पूछो ना। की नाम भेल बौआ? पीपी। अच्छा, पीपी। क्या भाई साहब? चार भाई। और भाई साहब कतऽ छै भैया साहब? सब बाहर रहे है। बाहर काज करै छै? हाँ। अच्छा। एना करत। ई कोन लप लाइन लप है? कहलियो हाँ हाँ। जे ई लड़का तऽ ओतनी टा के है। अच्छा। हमर भगिनी हवे 5-6 हाथ के। हाँ। तऽ लड़का ओते ढंगर नहीं हमरा बुझाइयो, तऽ एना कर न। ढंगर नहीं हमरो, लेकिन बात विचार जे छै ने पहिले हाँ, कऽ तऽ लै छी। मांग चांग तऽ पूछ मांग न चांग, कथी हाँ, सब हाँ। है। अच्छा ठीक छै, ल। हाँ तऽ सुनल जाउ ने, कहलियै जे हाँ, कहल जाओ, कहल जाओ। तऽ की केना मांग चांग रखने छी अपने? देखल जाओ, हम ओना देखियौ मांग चांग पर हम नहीं जाइ छी, बुझलियै कि नहि? दहेज के हम विरोधी लो आदमी छी, बुझलियै कि? दहेज हमरा नहीं चाही। हाँ, अहाँके अब देबे करबै तऽ एकटा अपना सबमे जे शौक सोहर होइ छै से दऽ देबै। शौक सोहर दऽ देबै। आब जेना भेल अहाँके एकटा मोटरसाइकिल, आब साइकिल के चढ़ै छै, एकटा मोटरसाइकिल दऽ देबै, आ पलंग भऽ गेल। बॉक्स पलंग दऽ देबै। अच्छा, बॉक्स पलंग, हाँ। आ, फ्रिज दऽ देबै। आ, मतलब जी हेतै से आ मतलब टीवी दऽ देबै। जी। आ बरियाती सादा लागी अहाँ की करब तऽ 5 लाख रुपैआ दऽ देबै, भऽ गेलै। अच्छा। आ नहि सोन बगैर तऽ बियाह नहि होइ छै, हाँ। तऽ अहाँ 5 भरि सोन दऽ देबै, भऽ गेलै। हाँ, हमरा दहेज तहेज सब बड़ा लेकिन दहेज नहीं मांगे है। दहेज नहि चाही हमरा। हाँ। नहीं बढ़िया बात छै। आ कहलियै जगह जमीन की केना छै अपने? देखल जाओ, जगह जमीन 4 बीघा। 4 बीघा? हाँ। हाँ। 4 बीघा है? 4 बीघा। गदैया हौ, एनी सुनो तऽ 4 बीघा जे कहै है तऽ लड़का के माथ पर तऽ 1 बीघा भेलै, चारू भाई है। हाँ। आ दाम दहेज तते मांगे है कुछ नहीं, आ खाली बॉक्स पलंग चाही तऽ मोटरसाइकिल चाही, आ मांगे है कुछ नहीं। ई बात तू ठीके कहल। हैं तऽ 1 बीघा पर खरहारि के कहलै छी। हाँ, खरहारि के कहला। नहीं, हमर विचार ई कहलियै, देखियौ हाँ। जे लड़का पर अपने के जगह जमीन जे अपने के ये ने 1 बीघा पर इनका भाग पर, बुझलियै ने? हाँ। ताहि मने दुआरे- देखियौ 4 बीघा जमीन छै। जी। तऽ चारू भाई में 1-1 बीघा पड़लै, तऽ लड़का के माथ पर 1 बीघा पड़लै। 1 बीघा। तऽ 1 बीघा जमीन के लागी ओतेक मांग देबै? तऽ एना करू। लड़को पसंद तऽ नहीं। एना करू। की? 4 बीघा तऽ हमरा नाम पर है, हाँ। तऽ हमरे से कह दियौ। भाई मर दे कहीं के। दैया गे। एना है, हमरा सबके लड़को पसंद नहीं है। हैं? केहन एहने बात नक कहै गंध है? लड़का पसंद नहीं है। नहीं है, लड़को पसंद नहीं है। पसंद हमरो नहीं है, तो एकरा की करियो, घर से निकाल दियो? धत, मर गए, चल घर चल। एकरा सब के एहने बात कोन रहै ढंग छै। के मनुख छा? है, कोन ढंग के मनुख है? कोन ढंग के मनुख छा? 4 बीघा जमीन छै, बुढ़ारी में तोरा घिढारी क दियो। है तो तोरा हैं? तो एके बीघा से करबा ने? एक बीघा से कर, 1 बीघा चार से बीघा नहीं जमीन करा। हमरा माथ पर, एकरा माथ पर केना सहतै? ई पुरलो मर्दवा नहीं है, छोटे टा के है, ओकरा से केना बहिन एकरा के दहेज ओते भगिनी के छै। बियाह करू? हमारा हमर सुनू, भूखल नहीं जाओ, कतौ खा के जाओ। तू चले खाब, अहाँके अंदर नहि करब। ए, चल, ए, घर चल, चल। चल। नहीं, ओहने जा नहि निकल। करब। कथी जाने करबो? ए, हमरा नहि पसीन हवे। अब 4 बीघा सतरे कहने एकरा से बियाह करे छै, हमरा से तो बियाह करबा? चला, तोरा करबा? तोरा से बियाह करन। हम की करब? करन। हे। पूरा काम धंधा कऽ देबा। तो लड़की के मामा छौ कि ना? आ मामा छै तै पर बियाह कर तो न। लड़की के मामी ले जा। कतऽ? मामी ले। तऽ मामी ला तऽ जाइते छै, रोटी पका देबा ठप ठप। हम रोटी खेबे नहीं करै छी भाई। हैं। जहिया से मरुआ आदमी हटलै तहिया से हम रोटी खेबे नहीं करै। कोन ढंग के एकर कुटमैती के करतै? हट। जबा। गहूम के रोटी में अपने दम नहीं होइ छै, ओ हमरा की दम देत? ए, जाइ छी दोसर घरे देख। जा, जा। चल। जा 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 रे पिपी रे, आय भरा, तोरा हम धुधुआ बनाबै छियौ। आबै छियै। चल भाग ये मारा। कथी भेलै बाबू? मेहमान से भागि गेलै। एटा भाई, एकरा के पसीन करते भाग नहीं जाते। ओकर लड़की बड़का 5 हाथ के। आ लड़का है छोट। तोरा पहिले देखा दिला, हमरा अभी नहीं बियाह करबै तऽ। के ने करते बियाह? हम कहै छलियै नहीं करबै अभी। तो करबै। त के लाले हा भाग जेते ने कतौ हैं? कतऽ भाई छै? दिल्ली बम्बई? हाँ, कतौ भाग जो ने रे, तोरा के देख कतौ तोरा।